जय मिथिला, जय मैथिली। आओर बसिया पाबनिके अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। तऽ देखियौ, ई बसिया बड़ी भात छियै। काल्हि टटका रहै पाबनि, आइ बसिया पाबनि छियै। तऽ चूल्हाके जुड़ायल जाइ छै आइ। तऽ देखियौ, हम चूल्हाके जुड़बै छियै, बड़ी भात हुनका दै छियै। आओर अपना सबके मिथिलाञ्चलमे ने आइ चूल्हा पर खाना सवेरे बनै छै आओर चूल्हाके रेस्ट, मतलब आइ नहि मतलब खाना बनायल जाइ छै। गाँव सबमे तऽ माटिके लोकके रहै छै, तऽ मतलब दोसर चूल्हा बना पर खाना बनेलक, मगर एतऽ तऽ इएह एकेटा छै। तऽ आइ हम खाना पीना बनाकऽ आओर साफ सुथरा कए कऽ, देख सकै छी, हम चूल्हाके जुड़ा देलियनि आओर हुनका कहै छियनि जे अहिना अन्न धन सम्पति अन्नसँ हम पूर्ण समाजके भरल पुरल रखने रहब। आओर जहिना अहाँ हमरा जुड़बै छी, तहिना अहूँके आइ हम जुड़ेलहुँ। तऽ देख सकै छी, बड़ी भात हम देलियै। आओर फेर हम देखियौ, गेट सब परमे सेहो देल जाइ छै। हैया हम गेटो परमे दै छियै। जुड़ायल रहब, जुड़ायल रहब। गाँव सबमे तऽ सेमार भेटै छलै, तऽ ओहि परमे लोक दै छलै। तऽ सेमार नहि छै, तऽ हम केराके पत्ता परमे हुनका देलियनि हँ जे एहिना जहिना अहाँ हमरा जुड़बै छी, तहिना हमहूँ अहाँके जुड़बै छी आओर सबके जुड़ायल रखने रहबै सोते पुखे। जय मिथिला, जय मैथिली।